कोनो भी मानव के अपन शरीर सँ बहुत स्नेह रहै छै। शरीर ओकर जीवन जीवाक आधार तैयार केने रहै छै। मनुष्यक आत्मा संगे शरीर सेहो जीवन पर्यंत ओकर साथी बनल रहै छै। मुदा अनाहक में अपन सबसँ प्रिय शरीर के क्षति पहुँचला पर होअ वाला पीड़ा ओहि व्यक्ति के लेल अविस्मरणीय भऽ जाइ छै। एहने शरीरक लेल बहुत घातक पदार्थ छै तेजाब अर्थात एसिड। देह पर एसिड खसला पर घाव आ दाग मात्रे नहि बल्कि जीवन भरिक लेल मन आ आत्मा पर दाग लगि जाइ छै। एसिड सँ होअ बाहरी जलन तऽ ठीक भऽ जाइ छै मुदा आत्मा के जीवन भरि जलन महसूस होइत रहै छै। व्यक्तिगत रिसीवी आ बदला सधेबाक उद्देश्य सँ किछु आपराधिक मनोवृत्ति के लोग एसिड के दुरुपयोग करैत आयल छै। नेपाल मे सेहो बेर बेर एसिड आक्रमणक घटना होइत आयल छै। पछिला समय जनकपुर धाम मे श्रीमाने द्वारा श्रीमती ऊपर आक्रमण के घटना भेल छै। एहिसँ पहिने बीरगंज, काठमांडू सहित विभिन्न स्थान मे एसिड आक्रमणक घटना सब भेल छै। नेपाल मे एसिड आक्रमण के 18 टा घटना भेल छै, जाहि मे 21 गोटे पीड़ित बनल छै। एसिड पीड़ित भेल सब मे 17 गोटे महिला आ 4 पुरुष रहल छै। एना क एसिड आक्रमण के घटना बढ़ऽ लगला बाद सरकार सेहो एहि पर लगाम लगेबाक प्रयास में जुटि गेल। एसिड आक्रमण में पड़ल पीड़ित सब तथा अभियानी के दबाव संगे सरकार से देखाओल गेल तदारुकता के फलस्वरूप नेपाल में बहुत जल्दी एहि संबंधी कानून आयल छै। परिस्थिति के गांभीर्यता बुझि कऽ आसिन 12 गते राष्ट्रपति द्वारा एहि संबंधी दूटा अध्यादेश फौजदारी कसूर तथा फौजदारी कार्यविधि संबंधी किछु ऐन संशोधन करबाक अध्यादेश आ तेजाब आ अन्य घातक रासायनिक पदार्थ नियमन अध्यादेश आनल गेल। एसिड आक्रमणकारी के कड़ा सजाय दियाबऽ आ एकर खरीद बिक्री में कड़ाई तथा व्यवस्थित करबाक हेतु ई दूटा अध्यादेश आनल गेल छै। फौजदारी कसूर अध्यादेश में एसिड आक्रमण करऽवला के अधिकतम 20 वर्ष जेल सजाय आ 10 लाख जरिमाना हेबाक आ पीड़ित के क्षतिपूर्ति उपलब्ध करेबाक प्रावधान सब राखल गेल छै। अध्यादेश में कयल गेल मुख्य व्यवस्था सब की की? ककरो ऊपर एसिड फेंक कऽ, छिड़क कऽ, उझैल कऽ वा सेवन करा कऽ अंग भंग भेल अवस्था में दुनू आँखि पूर्ण रूप में नष्ट भेला पर, दुनू कानक श्रवण शक्ति पूर्ण रूप में नष्ट भेला पर, नाक काम नहि लागबाक भेला पर, चेहरा पूर्ण रूप में जरि कऽ कुरूप भेला पर, महिला के दुनू स्तन काम नहि लागबाक भेला पर वा ककरो यौनांग नाश भेला पर पीड़क के 20 वर्ष कैद आ 10 लाख रुपया जरिमाना हैत। एकटा आँखि, एकटा कान जरि कऽ काम नहि लागबाक भेला पर, आंशिक रूप में चेहरा जरि कऽ वा क्षति भऽ कऽ कुरूप भेला पर, महिला के एकटा स्तन जरि कऽ काम नहि लागबाक भेला पर, दुनू हाथ वा दुनू गोड़ जरि कऽ काम नहि लागबाक भेला पर, माथक कोनो भाग में क्षति भेला पर वा रीढ़क हड्डी काम नहि लागबाक भेला पर 15 सँ 20 वर्ष धरि कैद आ 7 सँ 10 लाख रुपया धरि जरिमाना हैत। एसिड आक्रमण के कारण अंगभंग वा शारीरिक क्षति भेला पर कसूरक प्रकृति बमोजिम 7 वर्ष सँ 10 वर्ष कैद आ 5 लाख सँ 7 लाख रुपया धरि जरिमाना हैत। पीड़ित व्यक्ति के तत्काल मृत्यु नहि भऽ कसूर भेला 1 वर्ष भीतर मृत्यु भेला पर जान सँ मारने कसूर मानल जायत। आक्रमण कयल गेल लेकिन एसिड शरीर में नहि पड़ला पर वा केनाहू क बच सफल भेला पर समेत कसूरदार मानि क आक्रमणकारी के 5 सँ 7 वर्ष धरि कैद आ 1 लाख सँ 3 लाख रुपया धरि जरिमाना हैत। जरिमाना बापत प्राप्त होअ वाला सब रकम पीड़ित के क्षतिपूर्ति बापत देल जायत। पीड़ित व्यक्ति के भेल शारीरिक, मानसिक पीड़ा आ अंगभंगक गंभीरता तथा जरिमाना रकम समेत विचार क सजाय निर्धारण करैत काल मनासिब क्षतिपूर्ति तिराओल जायत। एसिड पीड़ितक नाम में सहयोग रकम उठाव प्रतिबंध। जारी अध्यादेश अनुसार पीड़ित ऊपर आक्रमण भेले दिन सँ होअवला इलाजक संपूर्ण खर्च सरकार तिरत। अतबे नहि, इलाजक क्रम में लागऽ वाला दवाई सेहो सरकार देत। तें पीड़ितक नाम में कोनो किसिम के सहयोग रकम उठाबऽ अध्यादेश रोक लगौने छै। पीड़ितक लेल चंदा, सुविधा, सहयोग, नगद जिनसी मांगला पर ओहन व्यक्ति के 3 महीना धरि कैद वा 5000 रुपया धरि जरिमाना हैत। यद्यपि पीड़ितक परिवार संघीय सरकार, प्रदेश सरकार वा स्थानीय तह सँ कोनो सहयोग प्राप्त भेला पर वा कोनो सामाजिक संस्था वा व्यक्ति अपन खुशीसँ सहयोग केला पर कसूर नहि मानल जायत। बिना लाइसेंस एसिड बिक्री में रोक। तेजाब तथा अन्य घातक रासायनिक पदार्थ नियमन अध्यादेश अनुसार आब बिना लाइसेंस कोनो किसिम के एसिड बिक्री में प्रतिबंध लगाओल गेल छै। तेजाब बिक्री के लेल जिला प्रशासन कार्यालय से लाइसेंस लऽ कऽ मात्र बिक्री करऽ पाओल जायत। हरेक बरस लाइसेंस बिक्री इजाजत अध्यावधिक नवीकरण करऽ पड़त। एसिड सहित घातक रासायनिक पदार्थक उत्पादन, निकासी, पैठारी वा बिक्री पहिनहिसँ कऽ रहल व्यक्तिके अध्यादेश जारी भेला 3 महीना भीतर अनुमति पत्र लेबऽ समय देल गेल छै। एसिडके पानि, दूध, पेय पदार्थ तथा मदिरा राखऽवला जेहन आकार प्रकारके बोतल वा भाँडामे पैकेजिंग करऽ नहि पाओल जायत। एसिड राखल गेल भाँडा वा बोतलमे चेतावनीमूलक संदेश वा खतरा जनावला चित्र स्पष्ट रूपमे अंकित करऽ पड़त। 18 वर्ष पूरा नहि भेल व्यक्तिके एसिड वा आओर घातक रासायनिक पदार्थ बेचऽमे रोक। एसिड बेचैत काल खरीदकर्ता के नाम, थर, ठेगाना, बाबू माय के नाम, फोन नंबर, खरीद केने मिति, खरीद कयल पदार्थक नाम तथा परिमाण आ प्रयोजन खोला कऽ अभिलेख राखऽ पड़त। अभिलेख नहि राखल गेला पर 10,000 रुपया धरि जरिमाना। एना कऽ एसिड तथा आओर रासायनिक पदार्थक सम्बन्धित 2 अध्यादेश मे एहन किसिम के मुख्य व्यवस्था सब कयल गेल छै। नया व्यवस्था सँ एसिड आक्रमण करऽवला के एको सेकेंड छूट नहि हेबाक कानून मंत्री शिव माया तुम्बा हाम्फे बताबि रहल छै। महिला होस् वा पुरुष, कुनै एक व्यक्तिले अर्को व्यक्तिलाई तेजाब आक्रमण गरेको अवस्थामा जहिलेसुकै उजुरी दिन सक्ने प्रावधान छ र त्यसमा जुनसुकै मितिमा उजुरी दिए पनि त्यसलाई प्राथमिकता, पहिलो प्राथमिकताको आधारमा त्यसलाई सुनवाई गर्ने भन्ने व्यवस्था गरिएको छ। र यसलाई अब नियमन गर्ने पाटो चाहिँ अब बाहिरबाट लिएर आउँदाखेरिको भन्सारमा हुन्छ। त्यस पछाडि त्यसलाई त्यो जुन नियमन गर्दाखेरिको अवस्थामा कारवाही गर्ने भनेको त्यहाँ भन्सारको अधिकृत यता सिडिओलाई अधिकार प्रत्यार्जन गरेको अवस्था हुन्छ। बाँकी त माथि गृहसँग जोडिन्छ, गृह मन्त्रालयसँग। तहिना अभियंता उज्जवल विक्रम थापा सेहो एसिड आक्रमण के गंभीर अपराधक रूप में व्याख्या करैत सरकार द्वारा कानून दक्षिण एशिया में गर्व करऽ लायक अन्य कहैत खुशी जनाबि रहल छै। ओ नेपाल में कतबो बड़का कानून बनलो पर कार्यान्वयन पक्ष कमजोर होइत आयल कहैत कार्यान्वयन के पक्ष में विशेष जोर देल जेबाक बताबि रहल छथि। नेपालको जनतालाई के छ भने कानुन त यो देशमा बन्छ, कार्यान्वयन हुन्छ कि हुँदैन त्यो पक्षमा पनि, किनभने अब सम्पूर्ण जिम्मा नेपाल सरकारले लिइसकेपछि घटना घट्दाखेरि जिम्मेवार नेपाल सरकार हुन्छ, किनभने यसको घटना रोक्नलाई सबैभन्दा प्राथमिक कुरा बिक्री वितरणको नियन्त्रण हो। एसिड पीड़ित सब सेहो ई कानून अयला बाद आब ककरो एहन पीड़ा नहि भोगऽ पड़े आ आपराधिक घटना कम हेबाक विश्वास कऽ रहल छै। तें आब ई कानून अक्षरशः लागू भेला पर मात्र पीड़ित सबके किछु राहत भेट सकैए। अपन टेलीविजनक लेल अजय शाह, शिवाली।